नमस्कार, टुडे समाचार में अपने समृद्धि के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। ट्रक दुर्घटना में 2 गोटे के मृत्यु भेल संगे 4 गोटे घायल भेल मुख्य प्रशंसा। बारा के जेतपुर सिमरा उप महानगर पालिका 1 स्थित आधा फान जंगल सड़क खंड में बुधदिन ट्रक आ जीप एक आपस में ठोकेला से 2 गोटे के मृत्यु भेल संगे 4 गोटे घायल भेल सैन। सिमरा से हेठौरा दिस जा रहल ना 6 ख 3352 नंबर के ट्रक आ हेठौरा से फतलहिया दिस आबि रहल बाप र 0 1 0 26 च 13 34 नंबर के जीप एक आपस में ठोकेला से एक गोटे भारतीय नागरिक सहित 2 गोटे के मृत्यु भेल 12 प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। मृत्यु भेल नुवाकोट के बिंदु नगरपालिका 9 कोलनी के 30 बरखक सुजन मगराती आ भारत बिहार राज्य मोतिहारी मधुबनी के 28 बरखक चंदन चौहान रहल छनि। एलएस न्यूरो अस्पताल बारा में इलाज के क्रम में दुनू गोटे के मृत्यु भेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। घायल भेल भारतीय मुजफ्फरपुर परखाना मोतीपुर के 22 बरखक राहुल चौधरी, बिहार महाराजगंज गोरखपुर के 17 बरखक सुदीप चौहान, वएह ठामक 19 बरखक रामलखन चौहान आ ट्रक चालक बारा के परवानीपुर गाउँपालिका 4 चैनपुर के 30 बरखक रवि पटेल रहल छनि। घायल सबके वएह अस्पताल में अखन इलाज भ रहल बारा प्रहरी प्रवक्ता एवं सूचना अधिकारी प्रहरी नायब उपरीक्षक दधिराम न्यौपाने जानकारी देने छनि। नेपाल के संविधान में समसामयिक संशोधन करते संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के सुदृढ़ीकरण लगायत के विषय में 2 मधेश केंद्रित राजनीतिक दल सहकार्य केलक अछि। हृदय त्रिपाठी नेतृत्व के जनता प्रगतिशील पार्टी आ भिखेश चन्द्रलाल अध्यक्ष रहल सराय मधेश लोकतांत्रिक पार्टी बीच 5 बुंदे राजनीतिक कार्यक्रम में सहकार्य कर सहमति कयल गेल अछि। सहकार्य के लेल सहमति भेल बुंदा में संविधान संशोधन संगे तराई मधेश संगे संपूर्ण देश में सुशासन आ समृद्धि के लक्ष्य प्राप्ति, सब प्रकारक विभेद अंत, अर्थतंत्र में सुधार तथा कृषि उत्पादन में वृद्धि आ किसान के हित में क्रियाशीलता एवं लाल आयोग के प्रतिवेदन सार्वजनिक तथा कार्यान्वयन कराबो विषय समेटल गेल अछि। सहकार्य संबंध में सहमति संबंधी संयुक्त विज्ञप्ति में विषय सन सहमति होब सकल लोसपा, नागरिक उन्मुक्ति पार्टी, जनमत पार्टी लगायत अन्य दल के सहकार्य अभियान में शरीक होब समेत आग्रह कयल गेल अछि। काठमांडू के सीतापाइला में एक ही परिवार के 3 गोटे के हत्या कयल गेल अछि। सोलखुम्बे दूध कुंड घर रहल नागार्जुन नगरपालिका 6 बैराग टोल रहैत आयल 38 बरखक ईश्वरी श्रेष्ठ, हिनकर बेटी सब 8 बरखक अनिशा श्रेष्ठ आ 2.5 बरखक शिवानी श्रेष्ठ के हत्या कयल गेल अछि। ईश्वरी के श्रीमान राजू घिमिरे उर्फ काजी बिक सेहो मृत अवस्था में भेटल छनि। घर से किछु दूर जंगल में फांसी लागल अवस्था में हिनकर लाश भेटल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। परिवार के सदस्य सबके हत्या बाद ओ आत्महत्या केने हैत प्रहरी के आशंका समेत रहल अछि। संगे घटना संबंध में अनुसंधान भ रहल काठमांडू प्रहरी परिसर के एसएसपी भूपेंद्र खत्री जानकारी देलथि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका कार्यालय में अख्तियार किछु कागजात सब नियंत्रण में अपना लेलक अछि। किछु उजुरी के कागजात जवाफ बेर बेर मांग केने बाद अटेर केला सँ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान कार्यालय कार्यालय में पहुँच क कागजात नियंत्रण में लेने अछि। कार्यालय सँ मेयर मनोज कुमार साह रखने निजी स्वास्थ्य सलाहकार डाक्टर नवीन साह, सबकीय सचिव मनोज कुमार महतो के नियुक्ति प्रक्रिया, कार्यालय के राजस्व शाखा प्रमुख परमेश्वर झा ऊपर पड़ल घूस लेने, घर निर्माण संपन्नता के प्रमाण पत्र देने आरोप सहित के उजूरी 18 वर्ष नहीं पहुंचल राकेश डोम कहल गेल व्यक्ति के कारागार में नियुक्ति संबंध माफ करब करार में नियुक्ति संबंधी किछु कागजात आ लिखित जवाफ कार्यालय संग अख्तियार के टोली लेने अछि। ई 4टा उजूरी ऊपर अख्तियार अनुसंधान क रहल अछि। बेर बेर पत्र लिखलो पर कागजात नहि पठेने बाद अख्तियार अपने आबि क कागजात तथा लिखित जवाब ल क गेल कार्यालय के एक गोटे कर्मचारी जानकारी देलनि। मेयर साह निजी स्वास्थ्य सलाहकार रखने डाक्टर नवीन कुमार साह के नियुक्ति किछु नहि भेलो पर स्वास्थ्य शाखा में टेबुल कुर्सी राखि क ओ रहैत छलनि। हिनका ऊपर उजूरी सेहो पड़ल अछि। अख्तियार नियुक्ति कागजात मंगने बाद ओ गैर कर्मचारी ठहरल सेन त हिनकर टेबुल कुर्सी शाखा स समेत हटायल गेल अछि। मेयर साह अपने बिना नियुक्ति सलाहकार के रूप में रखने जवाब अख्तियार के देने कार्यालय के एक गोटे कर्मचारी जानकारी देलनि। जिला के देवानी गुनाही नगरपालिका के नगर स्वास्थ्य शाखा प्रमुख मनोज यादव के बीतल राति हृदयघात के कारण निधन भेल अछि। गरुड़ा नगर पालिका जयनगर गांव में घर रहल 50 वर्षक स्वास्थ्य शाखा प्रमुख यादव के बीतल राति 10 बजे हृदयघात के कारण आकस्मिक निधन भेल अछि। हिनकर अपने घर में खाना खाकऽ सुतऽ से पहिने छाती दुखल छल। इलाज के लेल कतौ लऽ जाय तैयारी भऽ रहल अवस्था में हिनकर निधन भेल। हिनकर काका नेपाल विद्युत प्राधिकरण मोगलापुर के प्रमुख दिनेश यादव जानकारी देने छनि। हिनकर लाश घरे में रहल तथा आइए दाह संस्कार कयल जाइत परिवार स्रोत द्वारा सेहो जानकारी देल गेल अछि। हिनका हृदय संबंधी समस्या कहियो नहि देखल गेल प्राधिकरण प्रमुख यादव जिक्र केलनि। उनका 2टा बेटा आ 1टा बेटी समेत रहल अछि। बंद अवस्था में रहल विराटनगर जूट मिल में आगिलगी भेल अछि। विराटनगर महानगरपालिका 16 में रहल नेपाल के पहिल उद्योग में बीतल राति आगिलगी भेल अछि। आगिलगी से 20 लाख बराबर के क्षति पहुंचल मोरंग के प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी रंजन कुमार दाहाल जानकारी देने छनि। बंद उद्योग में केना क आगिलगी कयल गेल अखन धरि खोजल नहि सकल अछि त कोई गोटे आगि लगेने जहिन देख गेल आ घटना के अनुसंधान समेत भ रहल प्रहरी स्रोत द्वारा जानकारी देल गेल अछि। आगि शुरू भेल स्थान में विद्युत शॉर्ट होबय क संभावना समेत नहि रहला के कारण कोई गोटे आगि लगेने प्रहरी स्रोत द्वारा जिक्र कयल गेल अछि। संगे घटना शंकास्पद रहला सँ दायरा बढ़ा क अनुसंधान शुरू कयल गेल अछि। बंद अवस्था के जूट मिल के स्वप्नर विलिंग डिपार्टमेंट से राति 9 बजे दिस अचानक आगिलगी शुरू भेल छल। जूट के बोरा बनाबऽ प्रयोग कयल जाय वाला धागा के अंतिम रूप देने डिपार्टमेंट से आगिलगी शुरू भेल आ बोरा बनाबऽ प्रयोग कयल जाय वाला कच्चा पदार्थ जरल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। मिल के 2टा पुरान मशीन में सेहो क्षति पहुंचल अछि त विक्रम संबंध 1993 साल में स्थापना भेल विराटनगर जूट मिल नेपाल के पहिल उद्योग रहल अछि। विराटनगर जूट मिल 2078 साल माघ सब बंद रहल अछि त पछिला समय सरकार बंद रहल उद्योग सब शुरू कर चैत देने बाद भारतीय व्यापारी समूह बिड़ला ग्रुप मिल के वस्तुगत अवलोकन समेत केने छल। नेपाल प्रहरी, सशस्त्र प्रहरी, स्थानीय बासिन्दा आ विराटनगर महानगरपालिका के दमकल सहयोग में बीतल राति 1 बजे आगि नियंत्रण में आयल छल। वर्षा के वीरगंज महानगरपालिका में लगायल गेल कर्फ्यू 11 घंटा के लेल हटायल गेल अछि। गत सोमदिन साँझ से लगायल गेल अनिश्चितकालीन कर्फ्यू आइ भिनसर 11 बजे से राति के 10 बजे धरि के लेल हटायल गेल अछि। कर्फ्यू जारी भेलो पर मंगल दिन भिनसर आ बुध दिन भिनसर 6 बजे से 10 बजे एक किछु कमजोर कयल गेल छल। मंगल दिन आपसी सद्भाव कायम कर जिला प्रशासन कार्यालय सर्वदलीय बैसार बजा क 5 बुंदे निर्णय समेत केने छल। सयौं वर्ष कायम रहल दू समुदाय बीच के एकता के और मजबूत कराब, एकता के विखंडन कर खोजने कोनो दुष्प्रयास के असफल बनाब संगे एक दोसर के आस्था केंद्र तथा धार्मिक स्थल सबके सम्मान करैत एहन स्थान सबमे नाराबाजी, जुलूस लगायत के विरोध के कार्यक्रम नहीं कर नहीं कराब, खुला रूप में डीजे बजावा आ अधिक माइक बजाव कार्य रोक, लाठी भाला राका जुलूस निकाल लगायत के क्रियाकलाप में एहि विरुद्ध कानूनी कार्यवाही में सबके सहयोग कर निर्णय कयल गेल अछि। सहमति दुनू समुदाय बीच के विवाद साम्य देखल गेला सँ राति धरि के लेल कर्फ्यू हटायल गेल प्रमुख जिला अधिकारी दिनेश सागर भूषाल जानकारी देने छनि। रौतहट के स्नाथ नगरपालिका में हिंदू आ मुस्लिम समुदाय बीच भेल झड़प के लऽ कऽ वीरगंज में समेत तनाव बढ़ल छल। एसईई के परीक्षा के तैयारी के लक्षित करैत जनकपुर धाम के न्यू विजन स्कूल 1 महीने क्लोज कैंप कक्षा संचालन में अनलक अछि। अपन विद्यालय से एसईई परीक्षा में सहभागी भेल विद्यार्थी सबके लक्षित करैत 1 महीने क्लोज कैंप कक्षा संचालन में अन्य जानकारी विद्यालय के प्रिंसिपल विश्वलाल सिंह जानकारी देने छथि। 1 महीने क्लोज कैंप में हरेक विषय के तैयारी करबाक साथे टेस्ट परीक्षा समेत लेल जाइत हिनकर कहब छल। 100 मार्कलाई हामी के गर्छौँ, 25 मार्क चाहिँ प्र्याक्टिकल मार्क छ, 75 मार्कको एभरेज सबै त्यसमा सबै विषयको 75 मार्क आइसकेको छ। त्यसलाई हामी 75 मार्कलाई हामी 5 भागमा बाँड्छौँ, 15 15 15 मार्क, र त्यो 5 भागमा 1 भागलाई हामी 4 दिन्छौँ। आज चाहिँ जुन कुरो आज चाहिँ हामी आज चाहिँ हाम्रो सरले पाउनुहुन्छ त्यसको बारेमा बताउनुहुन्छ र यो कुरोलाई के गर्नुहुन्छ भने भोलिपल्ट टेस्ट लिएर र टेस्टपछि 40 मिनटको टेस्ट हुन्छ, 20 मिनटको टाइम हुन्छ। टेस्टपछि इमिडिएट सोध्ने हो कहाँनिर प्रब्लम भयो, त्यहाँबाट के कुरो बुझेन, यो क्वेसनमा के कुरो बुझेन। पहिलो दिन सरले बताउनुहुन्छ, जस्तो दुईवटा च्याप्टरबाट यदि 15 मार्क सोध्छ भनेदेखि दुईवटा च्याप्टरबाट क्लियरली बताइदिनुहुन्छ। त्यसपछि किनभने अध्ययन गर्ने काम सकेको छ, अब त्यसलाई के गर्ने, निकाल्यो फिनिसिङ गर्ने हो, फिनिसिङको टाइम अष्टम भइसकेको छ, फिनिसिङको टाइम। त्यो 15 मार्कमा के गर्छ भनेदेखि त्यहाँनिर एक्जाम पछि राति कपी चेक गरेर भोलिपल्ट चाहिँ त्यसको फिडब्याक कति मार्क आएन 15 मार्क। त्यो मार्कलाई फेरि के गरेको छ भनेदेखि कहाँनिर कमजोरी भएको छ कपीमा त्यसको बारेमा फुल एक्सप्लेन हुनेछ, यहाँनिर कमजोरी छ र फेरि तयारी गर्ने र त्यसको भोलिपल्ट फेरि रिटेस्ट, टेस्ट रिटेस्ट, त्यही 15 मार्कभित्र अर्को क्वेसनबाट फेरि सबै तयारी गरेर फेरि हामी टेस्ट गर्छौँ र त्यसलाई इभ्यालुएट गर्छौँ। यसरी इभ्यालुएट गरेर हामी 20 दिन 21 दिनसम्म यो कार्यक्रम चल्छ र 21 दिनपछि हामी 8 दिन फेरि के गर्छौँ भनेदेखि फुल मार्क इक्जामिनेसन हुन्छ। र अर्को तपाईँहरूलाई एसईको जुन कार्यक्रम हुन्छ त्यो एसईको कार्यक्रममा एसई प्रोग्राममा जुन किसिमले कपिङ ट्रान्सलेटिङ छ, जस्तो साइड छोड्नुपर्छ, त्यो सबै प्र्याक्टिस चाहिँ त्यो अन्तमा 1-3 दिन गर्नुहोस्। यसरी चाहिँ यो कार्यक्रम 30 दिनसम्म। क्लोज क्याम्प कक्षा में सहभागी हुआ विद्यार्थी सबके सत्यनारायण आलोक एसी परीक्षा में सहभागी हुआ विद्यार्थी सबके कतौ विचलित नहीं हुए लक्ष्य में केंद्रित रहने आग्रह केलनि। संगे नेपाल पत्रकार महासंघ मध्य प्रदेश के अध्यक्ष राजेश कुमार कर्ण नेपाली विद्यार्थी सबके उपयुक्त हुआ प्रकार पाठ्यक्रम निर्माण के लिए आवाज उठाव जोर देलनि। यद्यपि अपन मर्यादा के पालना करैत लक्ष्य भेटे वह के लिए तैयारी रह विद्यार्थी सबके आग्रह केने छलथि। रौतहट में वन सुरक्षा गस्ती टोली आ काठ तस्कर बीच भिड़ंत भेल अछि। बीतल राति वृंदावन नगरपालिका 1 रामलाल वृंदावन साझेदारी वन क्षेत्र भीतर वन सुरक्षा टोली आ तस्कर बीच भिड़ंत भेल अछि। वन सुरक्षा टोली हवाई फायर केने में अवैध साल के काठ बरामद कयल गेल अछि। वन अधिकृत अनिल कुमार महतो के कमान में गेल टोली बीतल राति 11 बजे वन क्षेत्र भीतर गस्ती के क्रम में तस्कर संग भिड़ंत कयल गेल छल। एहि क्रम में टोली 3 राउंड हवाई फायर केने बाद तस्कर समूह भागल आ ओतऽ रहल 3 थान गोलिया बरामद कयल गेल। डिवीजन वन कार्यालय रौतहट के प्रमुख शैलेंद्र कुमार मिश्र जानकारी देने छनि। 57.5 फीट साल के काठ लोड रहल 1 थान टायर गाड़ी आ एकटा पाडो बरामद कयल गेल अछि। काठ सहित के टायर गाड़ी आ पाडो आवश्यक कार्यवाही के लेल डिवीजन वन कार्यालय चंद्रनिगाहपुर आनल गेल तथा घटना संबंधी अनुसंधान समेत भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में विवादित निर्वाचन बाद नया सरकार गठन के प्रतीक्षा अंत होबय लागल अछि। दू प्रमुख दल नया सरकार गठन के औपचारिक घोषणा समेत केने अछि। Pakistan Peoples Party PPP, Pakistan Muslim League Nawaz PMLN समर्थन कर घोषणा केलक अछि। ई दुनू दल पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के पार्टी पाकिस्तान तहरीक ए इंसाफ पीटीआई समर्थन केने स्वतंत्र उम्मीदवार के तुलना में कम सीट पेने छल। पीटीआई ई नया गठबंधन के जनमत के लुटेरा समेत कहने अछि। पार्टी निर्वाचन में धांधली भेल आ सत्ता से बाहर राखल जनमत छीन के प्रयास समेत कयल गेलै जिक्र केलक अछि। प्रारंभिक सहमति भेल 6 दिनक बाद मंगल दिन पत्रकार सम्मेलन करैत पीएमएलएन आ पीपीपी अंतिम सहमति केने घोषणा केलक अछि। पीपीपी अध्यक्ष बिलावल भुट्टो जरदारी कहलनि गठबंधन के उद्देश्य देश के आर्थिक संगठन समाधान केनाइ रहल अछि। एहि बीच पूर्व प्रधानमंत्री तथा पीएमएलएन के अध्यक्ष शाहबाज शरीफ आर्थिक आ अन्य चुनौती सबके सामना कर संयुक्त प्रयास कयल जाइत जिक्र केलनि। जनवरी 2024 में इमरान के सरकारी गोप्य जानकारी लीक केने आरोप में 10 वर्ष के जेल सजाय सुनायल गेल छल। इमरान यह आरोप के निराधार समेत बतौने छनि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लोक उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे 04। नमस्कार।